सब गोटे के नमस्कार, सब गोटे के स्वागत है हमर एगो नया वीडियो में। आजुक वीडियो बहुत खास है वाला है, देखियो अहाँ सब पूरा वीडियो देखब। तो भोर भेल, हिमांशु बाबू इम्हर स्कूल के लेल रेडी भए रहल यऽ, भौजी एतऽ रेडी कए रहल यऽ स्कूल के लेल एकरा। हिमांशु हाँ बजही ने रहो, देखियो एकर आ मोबाइल देखियो, भोरे भोर मोबाइल लए लेलक हन देखैके लेल। एकरा देखियो, ई कोमल छी, भोर भेलै सुति कऽ उठलै आ किछु है नहि है, पहिले चाय बिस्कुट जरूरी छै। आब चाय बिस्कुट खेतै तखने दोसर काज हेतै। अगर विद्यार्थी पढ़ि रहल यऽ आ पढ़ैमे ई बड़ तेज यऽ, देखियौ। हँ नंबर तऽ एहिबेर आयत एकर बढ़िआँ, दसमाके परीक्षा छियै। बुच्ची मोनसँ पढ़ै छी ने? हँ। भोर भेलै आ चाय आबि गेल सामने। एम्हर हिमांशु देखियौ स्कूल जूता आइ अपने से पहिरैए, बुझाइए एकरा इच्छा भेलै जे जूता हम अपने से पहिरी। ओना तऽ जाबे तक भौजी तैयार नहि करत ताबे ई नहि तैयार हैत। आ एम्हर हैया ई बुढ़िया आइ सेहो आयल यऽ, पिंटू के मैया छी। दूध लए गेलियै हँ की? अच्छा राजकुमार भाईजी अंगने में छथि, कतहु गेलथि हँ? अच्छा अंगने में छलथि हँ। बिना पेंट के ऊपर से गमछा पहिरे छथिन, ई बात ठीके कहै छियै अहाँ। पेंट के ऊपर से गमछा पहिरे वाला काल्हि आब से कहबै जे पेंट के ऊपर से गमछा नहि पहिर। आ माँ आया इम्हरो चाय पिए, माँ इम्हर से टोन दए रहल छै। आगे माँ की कहै छली कही ना? बिना गमछा के नहीं रहू ना। ऊपर से अपन पहिर लेलक स्टाइल मारे दुआरे, सएह ने। देखियौ भोरे भोर दतमनि शुरू कए देलथि हँ। हेमंत चा दतमनि से किया दाँत मजै छियै? दही चूड़ा, हाँ हाँ, अम्मट, हाँ, अचार, हाँ, एहि सभक व्यवस्था छै। कतऽ यौ एहि व्यवस्था के नहि अहाँके वैष्णविया वैष्णव ठीके में गाय ई वैष्णव व्यवस्था के नहि यऽ। ए, ओ तऽ अपने जोगाड़ में हैत। नहि नहि, ओहो छै जोगाड़ में ने, हम्म। ओहो भोजन देतै ओकरा 11। कते बेच देस ना? हाँ, 11 टका। ओहो 11 टका ओकरा दक्षिणो मिलते, ठीक एकटा छै। फटाको मिलते। ओ तैं आयो अहाँके नोत देलक हँ। ताहि दुआरे तैयार। आ इम्हर इम्हर देखियौ, इम्हर सब्जी के दुकान लागि गेल हँ एक नंबर। ए एकदम ताजा सब्जी के लेल संपर्क करू, जियो चौक द्वालक। हरा और ताजा। एकरा भिजबै छियै एकर तऽ वजने बढ़ि जेतै यौ। ओ मजबूत कए रहल छियै। हँ देखियौ जे सब्जी लेबाक यऽ सब भेट जायत एतऽ। प्राथमिक जरूरत के जतेक सामान यऽ से अहाँके तऽ। अच्छा कोबी सब अंदर में यऽ। अच्छा इम्हर देखियौ एके ठाम देखियौ ई दुनू दोकान यऽ, एम्हरो भेटत एम्हरो भेटत। हैया देखियौ बौआ एहि दोकान के मालिक हैया ई बौआ छी। क्यों जंगली जी आ पाबनि के अथी सब नहि आनलियै केरा सेब सब? राखल छै, आब अखन तऽ निकलिए रहल छी। ओ सजावट में भिड़ल छी। हाँ। एकदम आधा घंटा के बाद एकदम सब किछु उपलब्ध भऽ जायत। हाँ। हाँ। ओल देख रहल छियै, बड़ा सुंदर ओल छै। ओल देखियौ, वाह वाह वाह। देखियौ एक नंबर ओल छै। 10 किलो के रह। करेलो एक काटला के नंबर बाद छै। आब एते टा के बचल हँ। करेलो एक नंबर छै, एकर रेट मात्र 10 रुपये किलो छै। बाप रे, अहाँ तऽ भट्टी जाम कए देबै दोकान वाला के यौ। एना जे करबै तहन तऽ भट्टी जाम भए जेतै दोकान के। परोड़ लेकिन जे छै से अहाँके देसी छियै। हाँ। परोड़ जे छै से पियर हेबा जा रहल छै। नहि नहि पियर नहि भए रहल छै, देसी एकदम ताजा छै। देखियौ जियो चौक पर आउ, जियो चौक द्वालक, ताजा आ सबसँ एकदम सस्ता। से अबियौ। संतोष जी जनरल स्टोर, मार्केट से भी सस्ता। मार्केट से सस्ता। ठीक ठीक छै। सेब अंगना एलहुँ कि नाश्ता रेडी यऽ। आ कनि मधेपुर जबाक यऽ तैं सवेरे नाश्ता करै छी। की गे माँ? नाश्ता में घी लागल रोटी आ सब्जी। माँ आबि गेल हँ सामने लए कऽ दतमनि करैत। की कहलकै बड़का माँ बागेश्वर बाबा? सब काज करी हाँ। आ सब परिवार मिल कऽ हाँ। एके बेर भोजन करी। ए हम तऽ एको बेर नहि खाइ छी, तहन तऽ हम बागेश्वरो बाबा से पैघ भेलहुँ। नहि, एक बेर करी जो कल। अच्छा, मतलब सब मिल सब एकठाम बैस कऽ खाय। ओ सब गोटा ध्यान राखब, सब कोशिश करब जे सब परिवार संगे बैस कऽ खाय। की कहली माँ? कथी सुनथिन तऽ? हे, खिलाफ क्या करबै? हम तऽ नीके ने कहै छियै जे हम तऽ एको बेर नहि खाइ छी, भरि दिन भुखले रहै छी। 11 बजे मे उठि कऽ हूँ आ झालि मिर्दन लए लिअ। हँ। आ राम राम करू सीता। 11 बजे उठि कऽ दिनमे? नहि, रातिमे। ओ रातिमे। हमरा साक्षात राम आबि जेथिन कुटियामे। बाप रे, चलू, आइ हम रामके बजेने बिना नहि छोड़बै। हँ, बेटा। तोहर कतऽ घर छौ? आ इम्हर देखियौ, चूल्हा पर खाना बनि रहल यऽ आ इम्हर भुजियो चूल्हा, दुनू काज चूल्हा पर रहल छै। आ कहै छै जे कमे खाइ, एके बेर खाय। खेनाइ देखियौ कते रास बना रहल छै। दुनू काज चूल्हा पर रहल छै, एक तरफ चूल्हा, एक तरफ गैस। भात, दालि, सब्जी आ ओहि पर बनै छै रोटी। वाह, बनाउ बनाउ बनाउ, मनसँ बनाउ। आ कनि हमरा मधेपुरो जबाक यऽ। अङ्गनासँ एलहुँ दोकान पर, दोकान पर देखलियै गाड़ी फँसल। बड़ी मर मशक्कत केलाके बाद ई गाड़ी, पूरा रोड जाम छलै, बड़ दिक्कत से निकलल गाड़ी।